खाली दाना मिला के देलियो से खाए लै छै, खाली चोकर खेलियै आ दूध दै में अथी लागै छौ। आमो सब कहियै कते छलै लुदकी लागल से तोड़ि लेलक हँ। बाप रे बाप, चोरबा सब तेहन ये सब बुझलक भाई के 1 घंटा चलि गेल चौक चौराहा तऽ छुप आबि के अपन तोड़ि के अपन चलि गेल बोरा में लऽ के। आ जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ सब गाछ में होइ छै कम ये आम सब। आब आम सब पाकै छै तऽ और लालच होइ छै चोरबा सबके। बाप रे बाप, अरो बहिन एते छलै लुदकी लागल से नहि बचल ये, एकदम हाथ से तोड़ि तोड़ि के अथी कऽ लेलियै से बुझाय नहि हमरा। आ जहिया पकड़ा गेलै तहिया तऽ ओकरा हम पाँती पाँती दागि देबै ओकरा, तो पता चलतै ओकरा। हाँ हाँ हो हो तू हो। हाँ हाँ, ओहो नहि खाइ छै, ओहो खाली चोकर खोजि रहल छै, खाली चोकर हरियरी मिलायल छै आ से नहि खाइ छै। देखो नहि यो रह रह भूखल नहि खेबै तऽ रह। जाइ छी चौक पर, चाह पानि बहिके पी लेब आ प्रेमसँ हम सवेरे बहिके आबि जायब। आ चोरबा सब बुझै छै निकललै तऽ एकदम छुपैक के आयत, CID लगा के अयबै। चोरबा सब बुझै छै चलि गेल, अयबे नहि करे राति। ये बहिन की ये बहिन कहले जाइ छी चोरी सन घास उस काटि लेबै नीक जकाँ तब चलि आयब। लेकिन एगो बात कहू। कहू ने दीदी। आम के महीना है, केना गुजरि गेलै हमरा पतो नहि चललै। आ एकोटा आम जे हमरा घर में कोई लाबि कऽ दीतै कोई नहि, कया जारि देने हँ। हे बहिन एगो बात कहू। की? हमरा घर में ना, हाँ। हमरा घर वाला सब कुछ ला के दे। अच्छा। लेकिन एगो बात कहू। की? जे गाछ के पकला आम नीक लगै है, हाँ। से ई कारपेट वाला आम नहीं नीक लगै है। से तो सही कहै बुझलियै? छै। हाँ। गछपक्कू रे ओकर अलगे स्वाद रहै, बाप कारपेट रे, वाला के अलगे। रोटी जरे दीदी बड़ नीक लगतल खाय में, बड़ नीक रोटी लगतल। तो रोटी हमरा चूड़ा जरे खाय के बड़ मन करे है, चूड़ा जरे। कतौ आम नहीं। एगो बात कहिए बहिन। हाँ बोली न दीदी। ई गाछी जे देखाय है, ई वाला गाछी, ई झूनालाल बुढ़बा के गाछी है। चलू न एहमे। आ ई आम बड फड़ै है एकर हर बेर, ओहो बेर फड़ल के बड नीक। चलू ने काम कर छी, एक छीटा तोड़ि लै छी आम, आ भागि जाइ छी चोरा कऽ। आ चुपे चापे चल जा। हाँ चलू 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 चल चल चल, धीरे धीरे चलू, पायल के आवाज नहीं चुप बच। चुप। हाँ देख पहिले बुढ़बा है के कि नहीं। हाँ देख लै छी पहिले। ये बहिन। की ये दीदी? लग है आम गाछी में कोई नहीं, देखियो ना पूरा सुनसान है। चलो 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 ना चुपचाप धाय धाय के तोड़ लेबे के तैया के तैया है, कोई नहीं। ये बहिन कते आम फड़ल है के तैया माय गे में गाछी में कैसे पक्कू पक्कल आम। दैया के दैया दैया पक्कल आम देख कते पके बाप रे दीदी, रोटी जरे बड़ नीक लगतै खाय में। सही कहै छी, सही कहै छी। एक काम करू, जब तक कि बुढ़वा आबै आबै ऐसा पहिले अपना भागि जाय, आम तोड़ि कऽ लऽ कऽ भागि जाइ छी, है कि नहि? गाछ पर चढ़ू, हम हिलाब तऽ गिरत। हाँ चढ़ू चढ़ चढ़ चढ़, ठीक से चढ़थिन, गोर नहीं स्लिप करवा लेथिन। ए नैहर के खेलल छी हम, बुझलियै ने, नैहर के खेलल छी। ऐसा नहीं है कि ससुराल में पैर स्लिप कर जाए। दूर जा, तनी हाथ चल चल जल्दी। रुको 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 दीदी, आई मजा आब जेतै। दीदी ठीक से चढ़ो, ठीक से ठीक से ठीक से। लगे में आम है, है जा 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 जा। रुको रुको रुको, भगल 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 भगल। ए हे लिए लिए आम लिए। आ एकटा गिरले, एकटा एकटा। रुको रुको रुको, और तोड़ै छी, और तोड़ै छी हम। जल्दी जल्दी। आ दुटा दुटा लिए। रुको रुको, ओना के रखने रहू, रखने रहू। हे आ तोरी के संभाल के रखब, गिरा नहीं। जल्दी जल्दी उतर, चल कोई चल। जल्दी पकला नहीं अब, जल्दी जल्दी पकला नहीं। चल चल जल्दी। हमरा डर लगैया बुढ़बा चला जुना वाला बुढ़बा नीचे से झटाला के तोड़ै छी। रुको न रुको, चल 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 चल। ए ए ए ठीक से ठीक से। आ अप्रूवा आ कहलियन की ई आम छीटा में धऽ दिया। रखू नहीं, ये छीटा लऽ कऽ भागे में दिक्कत होतौ, कहूँ बुढ़बा चलि जेतै। खोइछा में राखू राखू। एक काम करै छी की देखै छी घुमि घुमि कऽ कतऽ कतऽ पकला है आम है, देखै छी आ कतऽ कतऽ है पकला है आम। लेकिन ई कोइबे नहि करबै। एक काम करै छी, रुको ना रुको ना रुको ना रुको ना। नहीं होतन नहीं होतन, डार नहीं छल, डार डार डार। केना के करिए, केना के तोड़िए आम के? दीदी दीदी पहले सोटा ले लेथिन सोटा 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 लाठी ले लाठी कहाँ छै कहाँ छै चौक चौराहा बैसै छी सब भाई के नाम लै छै भाई हमरा में तोड़ लेलक आम तो हमरा में तोड़ लेलक हमरो बुझा रहल है भाई हमरो में तोड़ ले कच्चा आम भाई के तोड़ के अचार बना बना के खूब ठल्ला खाओ आ तें हम जा रहल छी सवेरे सकाल चोर के पकड़े के चक्कर में हम छुपै के पकड़े के चक्कर में जा रहल छी छोड़बै कहाँ दैहा भाई के पकड़ा गेलै तऽ पाँती पाँती हम दागि देबै दीदी। अरे ये भाई तोरी की ई तो बहिन के आम प्रेम से तोड़ रहल ये मोगिया दुनू लागैया कि गाछ हमरे या बाप के खरीदल केना रहीस जेते दुनू तोड़ रहल ये एकरा तो छोड़बै कहाँ एकरा तो हम पाती पाती तक ने हम छोड़बै ने तब जाय दे उठे एकरा तो हम छोड़बै कहाँ पकड़े ले पकड़े ले पकड़े ले पकड़े ले अरे रुको ना झपली कहीं के जल्दी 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 अरे जल्दी बाप के आम छै घर बना के कभी कीन के देला खाय के बड़ शौक ये छोटकी ये छोटकी वो तो पाती पाती दाइ देबो बगिया पैसा रुकल ले कथि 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 रुकै ला के रुकै ला के रुकै ला के छुगै मुगिया रे चलके मुगिया भाग के मुगिया बाप रे दीदी दादी भाग से आबि गेलै ये जल्दी भाग दान ले ना छोड़बो न त की दशा हम तोरा कह देबो कथि के साथी में कथि के साथी में हाथ छोड़ो भागो ना ये भागो ना भागू भागो ना भागू छोड़बो भागो में कट गई त मुगिया गए रुक ना गए ये बुढ़वा कथि साहब के लगे में गए मेरे मेरे छोड़बो कहां गए तू आ छोड़ घर बना दे त छोकाई के चुराइया के खाई के लकवा दे धोल तो खून नहीं कुछ तो मुगिया कोन जाय घर बना तो तोर फ्री में जाय गोरिया फुटा दे घर बना लकवा धोला दो तोरा घर बना के बाती दे हम दाइ चलू तो फिर कथिया रुक बाप रे भागो ना रुक जा दे बकिया रुक रुक जा हम क्या आप की करियो सर के हमरा अब कथि करिए कथि करिए कथि कहिया ई बुढ़वा के इहा द्वारा बच के तू अथी करे चल गए ई भागत है कोचलहा बास को मुंह में गे भागत नहीं कोहबा के चिल्ले कनको ला शर्म न हो छै कथि के लाज हट गई पता तो केहन बात कहै है आय की ने कह देबै छोड़ नहीं आइ हने के त हम हो जाइ छलिए आय काका हे तोरा my बहिन नहीं ह कथि my गई ऐसन बात तू बाजै छु हमर my बहिन एहन काम करै छै ए कह दे चोरी धंधा गई आय मुर्गी चुप अपन दही के के खट्टा गाय के हमर दही खट्टा है मुर्गी नहीं my मुर्गी छोड़ दो कथि के साथी में छोड़ दे अरे भैया देखिया वो के भागे यार निकालो हम निकालो हे निकालो आम कहां तोर नहीं छै हमर आम छै नहीं छै नहीं छै हिनकर आम कह दे छी हम सब बेटी पुतोह गांव के छियै ना लोग करे के रखत है ओरा पर पंचायती बैसबो छोड़बो कहां तोरा पंचायती हां हमरा पर दान देलबो उनके हमर घरवा सुनते त मार देते हमरा कि पंचायती मार दो किछ करो ना बुढ़वा के बात कथि करै छी बहुत देखा छिला रे ले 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 बे रमा के बोले ना करिया में कस बोले करिया में कस करिया में कस देखते है तू नहीं छोड़ देथुन हमर ससुर सुनते त बेकार ने हमरा घर मांग के क्या देले चुरा के क्या देखथुन काका देखथुन अब कनी मन लगते डर तोड़ ले लिया छोड़ देथुन काका आइ के बाद हम गलती नहीं करबे गलती तो हेन के ली सब के सब झखाइ दे खाली पकड़ का हम सब तोड़ लेलक हम कहियो नहीं आयल छलियै पहली बार हिनका गाछी में गेलियै हँ खाय के प्यार नहीं छो घर बाहर नहीं कमाइ छो हां छै ना चुरा के चुरा के खाइ गछ पकुआ हमरा केकरो मन लागि जेतै हां छोड़ देथुन क्या आइ के बाद नहीं अबे आइ के बाद मुंह के तक छै भागू ना पकड़ा जेबै भाग ले तू भागे गेले चोर बनोर बच के बाबा जान छुटल बाप जान छुटल गेदा गेदा एहन गलती नहीं करबै आब कहियो नहीं करबै एहन चोरी नहीं खेबै एहन घाम एहन आम नहीं खेबै हम my गे my. बुझियो बुझियो सब्सक्राइबर बाबू बुझियो दूटा आम के खातिर हमरा दुनू के कते दौड़ेला कते दौड़ेला। लेकिन एहिमे गलती हुनकर नहीं छै, गलती तो हमरे सबके छै कि केकरो गाछी में चोरा के जे जाके आम तोड़ि लेबै तो दौड़ेबे नहीं करतै मारबे नहीं करतै। ई तो कनी कमे भेलै, अगर पकड़ा जेतै नहीं भाग सकती तो दंड हमरा से लीतै। ताहि दुआरे कहै छी, ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हम सब केलहुँ हन ओ गलती अपने सब नहीं करब। केकरो गाछी वृक्षीमे नहीं जायब आम ताम तोड़े ला चाहे कोनो चीज। बड़ शौख लगैया तो बाजारमे अनेको बिकाइ छै, जाकऽ खरीद के खाउ ना, लेकिन चोरी नहीं करब। चोरी नहीं करब तऽ हमरा आर जकाँ हाल होत।